आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन पुनः हमरा सब उपस्थित छी अपन पवित्र परमेश्वर के पवित्र आराधना के हेतु। आजुक दिनक आराधना, आजुक दिनक अध्ययन हमरा लोकनि 5 अध्याय के 6 पदक पढ़ि कऽ आरम्भ कऽ रहलहुँ हेँ। जँ अहाँक लगमे पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि लिअ। इएह छथि ओ जे पानि आर शोणित के द्वारा आयल छलाह, अर्थात यीशु मसीह। ओ ने मात्र पानिक द्वारा मुदा पानि आर शोणित दोनोक द्वारा आयल छलाह। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। अहाँक स्मरण होइत जे सूली पर क्रूसित भेलाक बाद हुनक हाड़क तोड़ल गेल नहि रहनि। ई पवित्र पोथीक वाचा और भविष्यवाणी के प्रभाव छल बा पूर्ण भेल, किएक तऽ यह विधि छल जे मृत्युक क्रूस पर होयलाक बाद लोक हुनक हाड़क तोड़ि देवल जाइत छलनि। ई विधान ओहि कालमे अर्थात सोमी राज्यक के कालमे, जे ओहि कालक के महान विधात्मक राज्य छल, हमरा लोकनि एहि बातक देखै छी। तकरा बाद एहि बातक रोमी साम्राज्य के एहन विधा छल जे यीशुक संगे ई बात लागू नहि भेल रहनि। कारण छल कि भविष्यवाणी पूर्ण भेलैक। यूहन्ना अपन सुसमाचारमे कहैत छथिन, मुदा जहन ओ यीशुक लगमे आबैत छी तऽ ओ मनुख देखलाह जे ओ मारल गेल छलाह, ओ अपन पैरक तोड़ि देने रहनि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 19 अध्याय आ तकर 33 पदसँ लऽ कऽ 35 पद धरि हमरा लोकनि एहि बातके देखै छी। अहाँ देख सकलहुँ हेँ, मुदा जहन यीशुक लगमे आबि कऽ ओ देखलाह जे ओ मरि चुकल छथि, तहन हुनका टाँगक तोड़ि देवल गेलनि। मुदा सेनामे अर्थात ई लोकक बरखामे हुनक पंजरक बेधलाह आर ओहिमे तुरन्त शोणित पानिक जकाँ निकसि गेलैक। जे एहि बातक देखलाह कि ओ गवाही देलनि आर हुनक गवाही सत्य अछि, आर यह ओ जानैत छथि जे ओ सत्य बाजैत छथि। अहूँ विश्वास करू। हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देख सकलहुँ हेँ यूहन्ना रचित सुसमाचार तकर 19 अध्याय के 34 आ 35 पदमे। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। यूहन्ना प्रभु यीशु मसीहके सूली पर चढ़ेलाके बादमे उपस्थित छलाह। ओ एहि बातक एक तरह देखने छलाह जे शायद केओ नहि कयने रहैत। एहि बातक ओ मौकाके देखैत छथि, अर्थात ओहि मौका पर उपस्थित छलाह, एना विद्वान सब एहि बातक मानैत छथि। ओ शायद क्रूसक बड़ नजदीकमे छलाह, बाँकी आर जतेक प्रेरित गण लोक रहैत ओ कने दूरमे रहैत, एना विद्वान लोकक माननाइ छनि। मुदा जे हुएक, ओ परमेश्वरक संगे बड़ निकट सानिध्यमे रहयवला मनुख रहैत। ई दुनू बातक हमरा लोकनि एहिठाम चित्रार्थ होइत देखैत छी, जाहि बातक एहिठाम यूहन्ना रचित सुसमाचारमे आख्यान कयल गेल अछि। आ जे पानिक द्वारा आयल छथि, पानि कोन बातक विषयमे बताबैत अछि? ध्यान दियौक, पानि कोन बातक विषयमे बताबैत अछि? आर यह बात सुसमाचारक विषयमे बाजैत अछि। प्रभु यीशु मसीह जे निकुमदेशक द्वारा एहि बातक बजने रहैत, हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथीमे देखैत छी। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 3 अध्याय आ तकर 5 पदमे एहि बातक ओतऽ बताओल गेल अछि। यीशु उत्तर देलनि, हम अहाँसँ सत सत कहैत छी, जाबे धरि कोनो मनुख जल आओर आत्मासँ नहि जन्म लेताह तऽ ओ परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि कऽ सकैत छथि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 3 अध्याय के 5 पदक पढ़ि कऽ अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। पानि जीवित वचन अछि जे परमेश्वरक आत्माक द्वारा अभियोजित भऽ कऽ इस संसारमे आयल छैक, आ जे पानिक द्वारा आयल छथि, प्रभुक वचन जाहि बातक परमेश्वर आत्माक प्रयोगमे बाजि रहल छथि, वह शोणितक विषयमे हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। शोणित यीशुके मृत्युके दर्शाबैत अछि, अर्थात पानि आ शोणितक द्वारा। आर यह तऽ आत्मा अछि जे आत्मामे गवाही दैत अछि, किएक तऽ आत्मा तऽ आत्मसात अछि। आर यह तऽ आत्मा अछि जे सबटा बातक सत कऽ दैत अछि आ परमेश्वरक जीवित भेलाके विषयमे गवाही दऽ दैत अछि। आ यह बात कने अलग जकाँ अभिव्यक्त सेहो कयल जा सकैछ। प्रभु यीशु मसीह अपन शिष्य सभक कहलनि जे हुनक मृत्यु और पुनरुत्थानक विषयमे हमरा लोकनि ओहि कालमे जानि गेल छलहुँ हेँ, ओहि कालमे बुझि गेल छलहुँ हेँ, जहन पेंतिकोस्तक दिनमे ओ सब गोटे यरूशलेममे बैठ कऽ आराधना कऽ रहल छलाह। किछु बात एहि तरह हमरा लोकनि देखै छी जो एहि बातक गवाही दैत छथिन, किएक तऽ जे ओ सब नवनियुक्त पवित्र आत्माक बड प्रभावपूर्ण गवाही दऽ रहल छलाह। हमरा सब प्रभु यीशु मसीहके ओहि वृत्तान्तके एहिठाम एहि पोथीमे देखैत छी जे मनुखके एम्हर ओम्हर कऽ दैत अछि, अर्थात असत्यसँ सत्यक दिस लऽ जाइत अछि। एतद जँ केओ बचावल जाइत छथि तऽ ओ मात्र मसीहके समानतामे अछि, मुदा मृत्युके आवश्यकता हुनका आब जिनगीमे नहि छनि। यैह तऽ अछि जे परमेश्वरक आत्मा मनुखक हृदयमे काज कऽ दैत अछि आ मनुखक काज जिनगीमे भऽ जाइत अछि। हमर मित्रवर, परमेश्वरक काज आब उत्साहित भऽ कऽ अहाँके जिनगीमे काज कऽ रहल अछि। आब अहूँ परमेश्वरक संगे चलू आर कोनो बातक चिन्ता फिकिर नहि करियौक। परमेश्वरक आत्मा परमेश्वरक द्वारा प्रकट कयल गेल अछि। मसीहके शोणितक द्वारा हुनक हृदयमे आत्माक इजोत हुनक शोणितक द्वारा अहाँके जिनगीमे झलकैत अछि। आ एहि बातक सेहो बाजल जा सकैछ। यीशु हमरा सभक पापक लेल मुअल छलाह, मुदा परमेश्वरक आत्मा ओहि बातक सभक हमरा सभक हृदयमे बड नीक रीतिसँ अभिव्यक्त कऽ दैत अछि। मात्र परमेश्वरक आत्मा मसीह यीशुके मृत्युके विषयमे अभिव्यक्तिकरण नहि करैत अछि, मुदा सम्पूर्ण मनुख जातिके जीवित होयबाक विषयमे बताबैत अछि जे परमेश्वरक ऊपर अर्थात यीशुके ऊपर विश्वास करैत छथि आ हुनका अपन जिनगीके उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार कऽ लैत छथि। अहाँके जिनगीमे वास्तविकता की अछि? एकटा प्रश्न अछि, अहाँके जिनगीमे वास्तविकता की अछि? वस्तुतः स्थितिमे अहाँ कतऽ अखन ठाढ़ छी? और परमेश्वरक आत्मा अहाँके जिनगीमे मसीहके पुनरुत्थानक जकाँ जिनगीमे झलकैत अछि जे वास्तविकतामे भऽ सकैछ। पद 7 मे एहि बातक दर्शावल गेल अछि जे ओ एहि तीनू स्वर्गीय गवाहीके विषयमे जोड़ि कऽ देखैत अछि। आर जे गवाही दैत छथि ओ आत्मा अछि, किएक तऽ आत्मा सत्य अछि। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय तकर 7 पद। एकटा बड बुद्धिमत्तापूर्ण एहिठाम एहि बातक बतौने छथि परमेश्वरक एकटा महान दास। ओ एहि पदक परिष्कृत कऽ कऽ ओ अपन भाषामे एहि तरह लिखैत छथि। जहन ओ महाविद्यालयमे छलाह, ओतऽ पढ़ैत छलाह, छात्र रहैत, ओहि कालमे ओ एहि बातक अनुभव कयने रहथि। ओ ग्रीक भाषामे एहि बातक जानकारी प्राप्त कऽ कऽ एहि युगक विषयमे बतौने छथि कि पवित्र आत्माक काज मनुख अनुभव कऽ सकैत अछि, मुदा आँखिसँ जे आँखि अहाँके भेटल अछि, देहीक आँखि, तकरासँ नहि देख सकलहुँ हेँ, मुदा आत्मिक आँखिसँ अहाँ एहि बातक चित्रार्थ होइत अपन जिनगीके समग्रमे देख सकैत छी। आ जहन ओ पहिल बेर रोमियोक पोथीक अध्ययन आरम्भ कयने छलाह तऽ हुनका लगमे एकटा बड्ड पैघ प्रश्न आबि कऽ ठाढ़ भऽ गेल रहनि कि आब आगाँ एहि बातक विषयमे हम की बाजियै, अर्थात आगाँक अध्ययनमे आब हम की करियै। प्रभुक एकटा महान दास अपन अभिव्यक्तिमे एहि बातक बाजैत छथि। आरो एहि अपन विषयमे लिखैत ओ आगाँ कहैत छथि कि ओ बजलाह जे संत पौलुस बिनु हमर बातक देखनाइए प्रेरितक पोथीके नहि लिखने रहथि। और एहि बातक ऊपर जहन ओ अध्ययन केनाइ आरम्भ कऽ देलनि तहन ओ बुझि गेल छलाह कि पवित्र आत्माक अगुवाईमे ओ पोथीके निर्माण कयलथि आर पवित्र आत्मा हुनकासँ लिखौलथि। आ ई हुनक भाषा भने नहि रहनि, मुदा हुनका परमेश्वर अपना काजक लेल इस्तेमाल कयलथि। भाषाके विद्वान भेनाइ एकटा दोसर गप थिक आ परमेश्वरक भक्त भेनाइ एकटा दोसर गप थिक। जे पवित्र आत्माक अनुभूतिमे मनुख लऽ अनैत अछि, तहन अहाँ केतबो पैघ विद्वान किएक नहि रहू, मुदा परमेश्वर जाबे धरि अहाँके अपन आत्मामे नहि लऽ अनताह ताबे धरि अहाँ आत्माक काजक अपन जिनगीमे अनुभूत नहि कऽ सकलहुँ हेँ। मुदा यह बात ताबे धरि नहि झलकैत अछि जाबे देर परमेश्वर एहि बातक अहाँके जिनगीमे झलकऽ नहि देताह। यह बातक खोजनिहार एहिठाम यहुन्ना लागैत छथि आ हमरा सब गोटेके सेहो तैयार कऽ रहल छथि कि हमरो सब परमेश्वरके खोजनिहार भऽ कऽ एहि संसारमे एम्हर ओम्हर चली आ सत्यक आत्माके हमरा लोकनि अपन जिनगीमे बहस नहि कऽ कऽ मुदा अनुभूत कऽ कऽ अनुभव करी। यह बात आजुके प्रासंगिक विधामे झलकैत अछि। आ जँ अहाँ बाइबिलके बातक जानकारी एहि तरह राखयके चाहैत छी तहन अहाँ एहि बातक जानकारी राखि सकलहुँ हेँ। दोसर शब्दमे एहिठाम छबो गवाहीके प्रस्तुत नहि कयल जा सकैछ। एहिठाम 3 स्वर्गीय बातक बतायल गेल अछि और यही बातक लऽ कऽ हमरा लोकनि आजुक दिनमे एहि धरती पर रहि कऽ परमेश्वरक वचनक अध्ययन करैत छी आ परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ कऽ स्वयं शान्तिके अनुभूत व्यग्र भावनाके देखै छी जे हमरा सब गोटेके समग्र शान्तिके अनुभूत व्यग्रतामे लऽ जाकऽ परमेश्वरक सान्निध्यमे कऽ दैत अछि। आ एहि बातक ऊपर एहिठाम ओ बाजि रहल छथि। गवाही देबऽवला 3 छथि, आत्मा, पानि आ शोणित। तीनू एके बातक ऊपर सहमत छथि। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय के 8 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ, सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। एहि तीनू गवाही के साम्राज्य में, एहि तीनू गवाही के विषय में, एहि तीनू गवाही के सानिध्य में यीशु मसीह के उद्धारकर्ता थिकाह संपूर्ण मनुख जाति के बतावल गेल अछि। अपन शोणितक संसारक ऊपर ओहि बातक बतौने छथि। दोसर गप में ओ अपन शोणित संसारक उद्धारक हेतु बहौने छथि, जाहि शोणितक द्वारा मनुख उद्धार पाबैत अछि। हमरा लोकनि रोज रोज यीशु के शोणितक विषय में सीखैत छी। बहुत लोग कहता जे हम तऽ सुनि सुनि कऽ अकछा गेलहुँ हेँ, मुदा जे केओ आत्मिक छथि, जे केओ आत्मामे रहैत छथि, हुनका एहि गपमे आर बेसी गहिराइ, आर बेसी गहीरमे गेनाइ आओर पवित्र आत्माके प्रेमक देखनाइ आ प्रभु यीशु मसीहके सानिध्यमे रहनाइ अनुभूत होइत छनि। आब अहाँ कोन तरहक मनुख छी, अहाँ कतऽ ठाढ़ छी, अहाँ कोन समूहमे छी, एहि बातक निर्णय अहाँके लेबाक अछि। अहाँके हृदयमे काज परमेश्वर कऽ रहल छथि। आर इएह तीन बातक एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे बहुत पहिनहिए एहि बातक बताओल गेल छलैक। हम विश्वास करै छी जे पवित्र आत्मा एहिठाम होइत, अर्थात एहिठाम छथि, आ जहन अहाँ पवित्र वचनक पढ़ब, पवित्र आत्मा अहाँके जिंदगीमे काज करताह। आ जँ अहाँ एहि बातक लऽ कऽ चालबाजी कऽ रहल छी तहन पवित्र आत्माके काज अहाँके जिंदगीमे नहि होइत। एहि बातक रिकॉर्ड हमरा लोकनि बहुत ठाम पवित्र पोथी बाइबिलमे देखै छी। एहि बातक लऽ कऽ बहुत पवित्र पोथीके विद्वान सब, अर्थात पवित्र पोथीके बाइबिलक विद्वान सब एहि बातक विषयमे अपन अपन अभिव्यक्तिकरण देने छथि। आब अहाँ ज्ञानक लगमे कोना कऽ आबि सकलहुँ हेँ? ई ज्ञान परमेश्वरक ज्ञान अछि, ई ज्ञान संसारिक ज्ञान नहि अछि। ई ज्ञान प्रभु यीशु मसीह के शोणित आ हुनक जिंदगी के विषय में देखाबैत अछि। ई ज्ञान हुनक यीशु के, अर्थात प्रभु यीशु मसीह के शोणित बहोनाइ, सूली पर प्राण देनाइ, मनुख जाति के हुनक विश्वासक मजबूत करबाक हेतु तेसर दिन जीवित भेनाइ, एहि बातक बताबैत अछि। और आजुक दिनमे परमेश्वरक वचन संसारक पापक हेर सकैत अछि, एहि बातक पवित्र पोथी बाइबिल बड़ आश्वासनक साथ कहैत अछि। और यह एहि बातक सबठाम विश्वास भाजनक विधामे देखैत अछि। एहि रूपमे परमेश्वरक शोणित और परमेश्वरक वचन अहाँके शुद्ध कऽ सकैछ। और मात्र यह ओ एकटा वस्तु अछि अहाँके साफ आ पवित्र रखताह। और एहि बातक जाननाइ बड़ आवश्यक भऽ जाइछ। हमरा सब तऽ अखन ओहि दुनियामे रहैत छी जाहि दुनियाके विषयमे हमरा लोकनि बड़ कम ध्यान राखैत छी, कम ध्यान सोचैत छी। वास्तविकतामे बात इएह थिक कि हमरा सब परमेश्वरक लगमे बड़ कम आ संसारक लगमे बड़ बेसी रहैत छी। एतद हमरा लगक जिंदगीमे, हमरा सभक अंतर्ज्ञानमे, हमरा सभक अंतरात्मामे परमेश्वरक काज भेनाइ कम भऽ जाइछ। यह एकटा बहुत विधात्मक गप थिक जाहि बातक ऊपर बड़ साफ सुथरा हिसाबे पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि। अर्थात मान लियो अहाँ कतहु नौकरी कऽ रहलहुँ हेँ, मुदा नौकरीके विषयमे अहाँ एतेक ओहि विषयमे लागैत छी कि अहाँके बुझाइत अछि कि आब तऽ ई संसार हमरासँ नहि छूटत, हम सब दिन जवाने रहब, हम कहियो मुअब नहि, एहि संसारसँ हमर कहियो विदागरी नहि हैत। अर्थात ततेक सानिध्य एहि संसारसँ अहाँके बढ़ि गेल अछि आ परमेश्वरसँ सानिध्य घटि गेल अछि। एहि बातक एहिठाम जगा रहल छथि परमेश्वरक महान दास संत यूहन्ना। ओ बाजि रहल छथि कि सांसारिक बातक दिस अहाँ ध्यान नहि दियौक, मात्र यीशु यीशु जे अहाँक उद्धारकर्ता छथि, साफ साफ शब्दमे ओहि बातक बाजि रहल छथि कि अहाँ हुनका दिस अपन मनक लऽ जाउ। आजुक युगमे साफ करऽवला गप बड कम होइत अछि। वस्तुतः किएक तऽ संसार एहि संसारमे एतेक नीक रीतिसँ अपन साम्राज्य फैला देने अछि। एहिठाम संसारक अर्थ भेल शैतान। अर्थात एहि संसारमे शैतानक साम्राज्य ततेक मजबूतीके साथ बढ़ल जा रहल अछि कि मनुख ओहिठाम हुनके सानिध्यमे रहैमे बेसी स्वयंके अनुभूत आ शान्ति आ तरह तरहक विधामे आनन्दक गप देखैत छथि। अहाँ नाशवान नहि मुदा अविनाशी बीजसँ परमेश्वरक जीवित आ सर्वदा ठहरऽवला वचनक द्वारा नव जन्म पयलहुँ हेँ। हमरा लोकनि एहि बातक देखैत छी पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय आ तकर 23 पदमे। परमेश्वरक वचन एहि बातक बताबैत अछि जे यीशु अहाँक पापक लेल आ संसारक पापक लेल अपन शोणितके बहौलथि और अपन सब पापक खातिर मोलाह और हमरा सभक पापक लेल परमेश्वरक सन्मुखमे न्याय करबाक हेतु ठाढ़ छथि। अर्थात सर्वोच्च न्यायिक रूपमे पिता परमेश्वर हुनका नियुक्त कऽ देने छनि जाहिसँ ओ सम्पूर्ण मनुख जातिके न्याय करतथि। हुनके सबटा अधिकार देवल गेल छनि। एतद हमरा सब गोटेके यीशुके सानिध्यमे रहबाक आवश्यकता अछि। एहि धरती पर जतेक काल धरि अहाँ छी वा हम छी, हमरा सब गोटे के स्मरण रखबाक अछि कि एहि धरती के जीवन बहुत कालक लेल हमरा सभक नहि देवल गेल अछि। र ई तीन बात अछि जे आत्मा आ पानि आ शोणित बहा कऽ अहाँके लेल अपन काजक ओ कयलथि, अर्थात अपन पिताके प्रेम प्रकट कयलथि। मनुख बनि कऽ ओहि बातक सत्यापित कऽ देलथि। आ जहन हमरा सब मनुखक गवाही के मानि कऽ लै छी तहन परमेश्वरक गवाही तऽ ओहिसँ बढ़ि कऽ अछि। परमेश्वरक गवाही तऽ ई अछि जे परमेश्वरक अपन पुतक विषयमे गवाही ओ देने छथि। एहि बातक हमरा लोकनि पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय के पद 9 मे देखै छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। हम अहाँके विषयमे तऽ नहि बाजि सकलहुँ हेँ, मुदा आजुक दुनियामे एहन बहुत लोक छथि जे परमेश्वरक सान्निध्यमे रहनाइ बड मुश्किल काज बाजैत छथि। हुनका संग गप हैत तऽ कहत कि नहि यौ, परमेश्वरक लगमे रहनाइ अतेक आसान गप नहि थिक। आजुक युगमे संसारक मध्य एहि तरहक मंदबुद्धिवला लोग बहुत भऽ गेल छथि। एहिठाम मंदबुद्धिमे एहि द्वारा बाजलहुँ हेँ किएक तऽ हुनका संसारिक ज्ञान बहुत छनि, मुदा आत्मिक ज्ञानक कमीके कारणे ओ परमेश्वरक नजरिमे मंदबुद्धिवला भऽ गेल छथि। एतद प्रार्थना कऽ कऽ परमेश्वरक महान ज्ञानके, जे दिव्य ज्ञान अछि, जे इजोत अछि, जे अहाँके जिंदगीमे आशाक संचार करैत अछि, तकरा अहाँ लऽ अनियौक। बहुत बेर लोकक मनक तितर बितर कऽ दैत अछि संसारिक ज्ञान, अहाँके विश्वासके एम्हर ओम्हर कऽ देत, अहाँके विश्वासके तोड़ि मरोड़ि कऽ टुकड़ा टुकड़ा कऽ देत, जरा देत, एकदमसँ तहस नहस कऽ देत। मुदा परमेश्वरक महाज्ञान जँ अहाँके हृदयमे अछि तहन पवित्र आत्माक काजके अहाँ आजुओके युगमे अहाँ देख सकैत छी, अनुभूत कऽ सकैत छी। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परखि कऽ देखियौक कि परमेश्वर कतेक नीक छथि। बहुत लोक छथि जे किछु आओर बहुत किछु बाजैत छथि, अर्थात एहि बातक ऊपर विश्वास करैत छथि। परमेश्वर अपन गवाही देबाक लेल अपन पुतक परीक्षा लेलाह। परमेश्वर आजुक दिनमे नहि तऽ समाद आ नहि आर कोनो बातक दऽ रहल छथि, मुदा ई हुनक पुतक विषयमे गवाही अछि जे हमरा सभक पापक खातिर अपन प्राण देलनि। आर यह परमेश्वरक समाद छनि आर यह किछु हमरा सब गोटेके सिखबाक अछि। आ जे परमेश्वरक पुतक ऊपर विश्वास करैत छथि ओ तऽ अपने हृदयमे गवाही राखैत छथि, आ जे परमेश्वरक ऊपर विश्वास नहि करताह ओ कोना के बातक कऽ सकैत छथि? ओ तऽ हुनका झूठा ठहरौलथि, किएक तऽ ओ एहि गवाहीके ऊपर विश्वास नहि कयलाह जे परमेश्वर अपन पुतक विषयमे देलथि। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय के पद 10 मे हमरा लोकनि एहि बातक किंचित देखैत छी। आ जे पहिने परमेश्वर छलाह, जे आजुओक युगमे परमेश्वर छथि आ जे आबयवला युगमे परमेश्वर रहताह, आ हुनके नियंत्रणमे सम्पूर्ण संसार छनि, एहि बातक ऊपर विश्वास करबाक अछि। नहि तऽ जवानी रहत, नहि तऽ सुन्दरता रहत, नहि संसारिक ज्ञान रहत, नहि हृदयके उद्गम ओ भाव रहत जे युवा कालमे छल। शनै शनै अहाँके मोन, अहाँके देही, अहाँके सब बात कमजोर भेल जायत आओर अहाँ बहुत स्थगित भऽ जायब। किएक तऽ संसारक विधा यह थिक आ परमेश्वर एहि तरह एहि विधाके एहिठाम उपस्थित कयने छथि। तहन यीशुके संगे जहन अपन जिंदगीके दऽ दैत छी, अपन उद्धारकर्ताके रूपमे हुनका ऊपर विश्वास राखै छी, तहन पवित्र आत्मा अहाँके हृदयमे एहि बातक सत्यापित कऽ देताह जे अहाँ बिल्कुल अब सत्य छी आओर परमेश्वरक आत्मा अहाँके हृदयमे काज कऽ रहल छथि आ परमेश्वरक वचन अहाँके लगमे उत्पन्न भऽ गेल अछि। यह सुख अहाँके रहबाक चाही, यह सुख अहाँके भेटबाक चाही। आ जे परमेश्वरक ऊपर विश्वास नहि करैत छथि ओ परमेश्वरक झूठा ठहराबैत छथि। आ जहन अहाँ परमेश्वरक ऊपर विश्वास नहि करैत छी तहन ई कऽ सकलहुँ हेँ कि अहाँ एहि संसारक ऊपर विश्वास खूब नीक रीतिसँ नहि करब, किएक तऽ अहाँके मोन ढुलमुल भऽ गेल अछि, अहाँके मोन एम्हर ओम्हर भऽ गेल अछि। परमेश्वरक पुत कहैत छथि कि जहन हम तऽ अहाँके बचेबाक लेल अयलहुँ हेँ, अहाँके लेल अपन प्राण देलहुँ हेँ, अहाँके उद्धारकर्ताके रूपमे परमेश्वर हमरा प्रस्तुत कयलथि, मुदा एहिके बादो जहन अहाँ हमरा स्वीकार नहि करैत छी तहन एहि संसारक जे अहाँ देखै छी तकरो अहाँ स्वीकार बहुत बेर नहि करबै। परमेश्वरक झूठा यह लोक ठहराबैत छथि। यह गलती हमरा लोकनि नहि करी, यह हमर करबद्ध विनम्र प्रार्थना अछि, विनीत प्रार्थना अछि, सरल प्रार्थना अछि। एकटा स्त्री पाती लिख कऽ हमरा कहली, ध्यान दियौक, परमेश्वरक एकटा महान दास अपन गवाहीमे बाजि रहल छथि कि प्रभुक एकटा दास हुनका एहि बातक कहलनि। एकटा स्त्री हुनका पाती लिख कऽ कहलनि कि की भऽ रहल अछि, जे हमरा जिंदगीमे बहुत खराबी अछि, हम बहुत परमेश्वरक नजदीकीमे आबि गेल छी, एहिके बादो हमरा जिंदगीमे कोनो तरहक आराम नहि देख रहलहुँ हेँ। मुदा शैतान ततेक तंग कऽ रहल अछि कि हम अहाँके बाजि नहि सकलहुँ हेँ। हुनक विश्वास की परमेश्वरक ऊपर सम्पूर्ण रहनि, एकटा प्रश्न। दोसर प्रश्न, की परमेश्वरक सान्निध्यमे रहबाक हुनक विचार छनि? दोसर, की हुनका किछु बात बुझऽमे नहि आबैत छनि? परमेश्वरक मोहनदास कहलथि कि किछु बात हुनका बुझऽमे नहि आबि रहल छनि। ओ बड़ सत्यतासँ अपन हृदयक बातक हमरा बाजि रहल छथि लिख कऽ। ई रिकॉर्डक ओ राखने रहथि। यूहन्ना एहि बातक अपन विधामे दोसर रीतिसँ कहैत छथि, ओ गवाही तऽ ई अछि जे परमेश्वर हमरा अनन्त जिनगी देने छथि आ ई जिनगी हुनक पूतमे छनि। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय तकर 11 पद। एहि बातक जहन हुनका लिख कऽ देलियनि, हुनका कहलियनि, तहन हुनका विश्वास भऽ गेलनि कि प्रभु यीशु मसीहमे अनन्त जिनगी अछि। एहि बातक रिकॉर्ड हमरा लोकनि एहिठाम देखै छी। यैह तऽ ओ रिकॉर्ड अछि जे परमेश्वर हमरा अनन्त जिनगी देने छथि आर ई जिनगी हुनक पूतमे छनि, अर्थात मसीह यीशुमे। आब जे केओ मसीह यीशुमे अनन्त जिनगी खोजैत छथि हुनका निश्चित निश्चित रूपेण अनन्त जिनगी भेट जेतनि। सुसमाचार एहि बातक बड़ स्पष्टताक साथ अभिव्यक्त करैत अछि। सार्वभौमिक स्वरूपमे आर सब बातमे सरलताके साथ एहि विधाके हमरा लोकनि देखै छी। जिनका लगमे पूत छनि हुनका लगमे जिनगी छनि आर जिनका लगमे पूत नहि छनि हुनका लगमे जिनगी कहियो नहि छनि। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय तकर 12 पद एहि बातके कहैत अछि। आ जिनका लगमे पूत छनि हुनका लगमे जिनगी छनि। अर्थात जतेक लोकक सम्बन्ध कलीसियाके साथ नीक छनि, जे परमेश्वरक देहिक रूपमे सत्यताके साथ हुनका लगमे आबैत छनि, हुनका लगमे सत्य छनि, हुनका लगमे प्रभु यीशु मसीह छनि आ हुनका लगमे अनन्त कालक जिनगी छनि। मात्र सदस्य बनलाके कारणे कलीसियाके अहाँके बात प्राप्त नहि होइत, मुदा पूर्णतः विश्वासके साथ ओहि कलीसियामे अहाँके जाय पड़त कि परमेश्वर ओतऽ विराजमान छथि, हुनक पुतक वचन ओतऽ छनि आ हुनक पुतक वचनक द्वारा हमरा जिनगी भेटल अछि। यह सबटा गप हमरा सब गोटेक सिखबाक अछि, यह सबटा तथ्य हमरा सब गोटेक जनबाक अछि। किएक तऽ केओ जिनगीसँ इनकार नहि कऽ सकैत छथि जे जिनगी अहाँके भेटल अछि। आ जे परमेश्वरक पुतक इनकार कऽ दैत छथि ओ मसीह यीशुके इनकार कऽ दैत छथि। आब एहि बातमे कोनो दम नहि कि अहाँ कहबै कि नहि हम तऽ परमेश्वरक ऊपर विश्वास करै छी मुदा प्रभु यीशु मसीहके ऊपर हम विश्वास नहि करै छी। तऽ ई दुनू एकटा अलग अलग गप भऽ गेल। दोसर गपमे हम स्पष्टताके साथ कहब कि अहाँके विश्वास प्रभु यीशु मसीहमे स्पष्टताके साथ नहि अछि। समस्त बातक विस्तार मसीह यीशुक उद्धारक कारणे भेल अछि। आब आजुक अध्ययन एहिठाम अहाँ हमरा रोकबाक आज्ञा दिअ, किएक तऽ घड़ी कहैत अछि कि टाइम भऽ गेल। जाउ, हम जा रहल छी। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।